हेलो हाँ भौजी हे गोर लागै छियो कहलो कनि मायके दह ने कर कथी नीक जकाँ रहबै दहु ने कनि बुढ़ियाके फोन ठीक है कनि लऽ कऽ जा हाँ जेहन घरमे हमरा कऽ देलक से तऽ सब दिन दुखे कटैत रहि गेली तऽ हमरा माइए बाप ने कहलकै हम तऽ के कहलकै दोसरा दहु ने कनि बुढ़ियाके हम कहै छियै ने हेलो माय छै गे गोर लागै छियै ये कथी हमरा होतै हम कहिया नीक से रहली से पूछ ना आँय जब देखलको बाबू केहन घर दुआर है तऽ कैला हमरा कह देलको गे एक रत्ती के घर में घुसे वाला मुंह है बुझलही बुझत हो जेना कि ओहिमे तऽ बिलाइयो के घुसे में बड़ा कठिन होइत होतै आ तेना हम जाइ छी अबै छी आ जल्दीबाजी में कहीं गेली आइली तऽ ओहिमे फँसि जाइत रहै छी तऽ गिर जाइत रहै छी देखी तऽ केतना टा के मुँह कनि अयती तब ने तोरा हम देखा देतियौ आँय बुझाइत रहै जेनाकि सुगर सबके खोबा रहै छै तेहन टाइपके घर बनैले है आ कुछो हौ होइए नहि गे बुढ़िया गे धोछी के बारे में कथी कहियौ गे बुढ़िया बुढ़िया तऽ कहिया मरतै से नहि जानि गे तेना पेढ़ने ओढ़ने रहतौ से बुझत जेनाकि हेमा मालिन गे माय तेहनी हाँ उ जब बुझाइत रहै जे छम छम करै छै हेमा मालिन धर्मेंद्र के साथे नाच कबै छै अमिताभ बच्चन के साथे नाच कबै छै आ रहै छै एकदम टिकटॉक में रहै छै फैशन में रहै छै तेहने बुढ़िया धोछिया रहै छै बुझलही गे गे कथी बनातै गे कमैने जाइ छै चटने जाइ छै गे बुढ़वा के तऽ अलगे नहि छुट्टी रहै छै अपना अथी से आ बुढ़िया के तऽ फैशने से छुट्टी नहि रहै छै आ बुढ़वा के घूमी से छुट्टी नहि रहै छै ये एने सुनू ई राम कहानी जे अहाँ सुना रहल छियै माय के से नीक लागैया माइये काम देत तऽ माय के नहि सुनाबै तऽ केकरा सुनाबै टोला पड़ोसा के हम जइए सुनाबै जे कहलकै तेकरे ने हम कहबै तखन से हम सबटा बात अहाँके सुनलहुँ हन ए तऽ हम कोनो डरा के फोन केलियै केकरो से चोरा के फोन केलियै हम कोनो डराइ छी हम देखलियै की है अहाँ जे कहै छियै जे देखी गे माय राख माय कनी एतनी राख। गो जे छै से घर छै तऽ कहियो ने बाबू के जे ईटा गिरा देतै कोठा एतऽ आबि कऽ बना बाप रे बा हमर बाप के हम गिरा देतै आ बुढ़वा के देह में घून लागल या अहाँ कमाने के लिए चटने गेली अहाँ कथी कैली एको रत्ती अहाँ लाज शरम नहीं होइया बुढ़बा के देह में किया घून लगतै हमर माय बाप दिन रात करैत रहे कि ओहन बेटी के हम केना ओहन घर में कऽ देलियै हमर बाप कोठा बना देतै कहियो ने अहाँ खुआब बाप में के देखब। भाई के अइते तऽ कोठा बना देत आ ओहि पर पलंग लगा देत आ पलंग पर झूलैत हम रहत। अपना बाप भाई के कहबै से अहाँ अपना बाप भाई के कहियो ना हम किया कहबै हमर दिन गुजर तऽ चलि गेलै चलि गेलै आँय? फैशन फुटानी का करै छी बाजार में घूमे दसगो के देखैत रहै छी कि हम बड़का वीआईपी है सुनो आँय तऽ अपना से पर छियै कि अहाँ के भाई बाप पर कहै छै ने ए तऽ उहे साय पर कमाने जाइ छै चटने जाइ छै फैशन फुटानी में उड़ने जाइ छै सुनो अहाँ के माय से हम कम फैशन कर रहल छै अहाँ के हमरा फैशने पर तऽ छै। हमरा से तऽ कै गुना अहाँ के माय फैशन तऽ करैया। हमर माय के तऽ है ओते तऽ करते तऽ चलते लेकिन तोरा कथी हो हमरा नहि छै जकरा जतबी रहै छै ओतनी फैशन हाँ, करै छै लोक के बेटा पुतला सोचै छै एक बिता राइज दै छै घर दुआर बना दै छै आ तू कथी कहली बेटा नहि एकदम गुदरी चथरी पेन लेबै आ एकदम एना के चलि जेबै तऽ बेटे पुतोह नहि, खाइ बेटा फैशन पुतोह फुटानी नहि खाइ छै करै ने घर पर खरना कान पर बीड़ी तऽ लोक कहतै बड़ निमन हेमा मालिनी अबै छै देखी तऽ हमरा सुनो हमरा घर एहन छै तऽ कोई आबै छै देखै लए आ बाजार हाट जाइ छियै तऽ कहै छै पेट में खर ने सींग में तेल तऽ सींग में हमर तेल रहतै तब ने सब देखतै के नहि आबै छै लाज से हमर बाप नहि आबैया कि बेटी के हम केहन घर में कऽ देली आहा दोसरा के कोठा देख- बाप के जे लाज होइया तऽ कहियो बाप के जे टेलर लऽ कऽ एक गाड़ी जे छै से बाल गिरा देता ईटा लेता तऽ बना देता ए तोरा हम सब फैशन फुटानी निकालबो तू अपना बाप के कहीं बना देतौ तो हमरो बाप बना देतौ हमर बाप के बनेतै या तऽ हमर बाप क्या बने तऽ कथी हमर बाप के देने छै कमा कऽ हमरा बाप तऽ एते लंबा लंबा अपना my के नहीं हमरो साउस रहे लेकिन एना हमने नहीं खिस्सा करे छलिए तोरा जका सास नहीं रहल होय कमाइने गेला चटने गेले कमाइने गेला सास के तो हम चटने गेले तेना हरदम अत्तर के तेल लगा गत्तर पिछड़ाबैत रहै ए, छलिए हम हरदम अंडी के तेल लगा ससार देबो अंडी के तेल लगा गत्तर ससारै छै कहाँ जते हम साउस के कदर कलिए तकर चारि आना नहीं कर रहल कथी ला करबै हाँ? तोहर सास रहे अरैज देलकै कह देलकै आ हमर सास चटने जाइ छै उड़ै नहि जाइ छै आहा। फैशन फुटाने बेटा के बेच ले छै सुनू भतार के बेच हम तऽ इहो जे छै से देखै छियै एहन घर बना लेलियै सट दन निकलै छियै सट दन जे घुसै छै घर घरो कनि नीक रहै छै जाहिमे बिलाइयो कनि घुसै के मुँह रहै छै एहिमे तऽ बुझाइ छै मूसा घुसै छै तेना कथी घुसै छै मूसा घुसै छै आँय, मूसा जकाँ घुमै छै घुसै छै। हमर सास तऽ सिर्फ खाली पन्नी टांग के रहे पन्नियो नहि रहै उ बोरा आर होइ छै साड़ी आर से पल्ली हाँ तऽ टांग तोरा के। चलते तू अली हो तऽ सब चटने गेली हो फैशन करने हम गेली तऽ कतऽ कते आ ई हम अरजलियै हन आ जे एतेक जमीन जथा आ एहन घर हम बनेलियै हन ए आहू सोफा सनी- सोफा हौ के दूर जो जकरा कभी कि हम घरो ले सब थूके धऽ दी तऽ बना के एहनो के देखाउ ने हम कला जब बनाबी हम बनाबै ने आ सारा फैशन फुटानी तोरा निकालबा आबै हमर छै साउस तू जेना आराम से रहबै देखियौ तऽ कते नीक घर छै। तू तरसै छै तब ऐसन घर में छै कि हम नहीं रहे वाली छी। आब दे। ले बे, एकरा उतार तऽ। हम नहीं जाइ छी उतारे उतारे। ए नैया। तू सब भरि दिन खाली घर में काँ काँ करत रह आ कथी पर खाना पीना बनते एकदम जरना काठी के प्रति तोरा ध्यान नहीं अरे रह। ए नैया, तोहर बहू जे तोरा लड़ रहल छौ, कहै छौ एहन घर से कही घर में की भेलै हन? एक दिना होते कोदारी लगा सबके तान के खत्म कर तऽ कही। नहीं रहते बांस नहीं बसते। कोदारि लऽ की कऽ भेल? तानि की देतौ। दिक्कत भेल? की दिक्कत भेल? देखै छै हमर बाप माय के केहन घर है। से तऽ ऐसा देखबे घर में करै छी। हमरा ला के रखने छै। अरे की करबे, जेकरा जेहने रहे तेहे में ना संतुष्ट रहे पड़ी है। तेहने केते कथी? नीक घर है। कमा के लबै छियै या सब पैसा मतारी के देने जाइ छियै। मतारी फैशन फुटाने में हीरोइन बन के सब खर्चा कर रे मंगला, आँय? ई जे एते कहि रहल छौ तऽ कही जे अपन बाप से मंगा कऽ आ तब घर द्वार बनैता रहतै। देखै छियै हमर बाप के नाम लै छै, हमर बाप बना देतै घर द्वार। देखै छियै नहि। कंठ पकड़ के चाटि देबै। सुनियौ, देखै छियै एकरा हम काट दए देबै कि ई हमरा पुतहु भऽ कऽ हमरा काट देबै? एकरा हम सब छोड़ि फैशन देबै। फुटाने में के दिन निकालि देबै तू ताले। सुन सब देखै छोड़, छियै खाना निकाल के ला, भूख लागल। खाना खाना खिले कही बहू के दै लए। दऽ देबै। कपार पर बैठा के रखने छी बहू के। दऽ दै छियै कहाँ सब दिन तऽ हम ये तऽ तोरा कते दिन कहलियो कि मेकअप सब कम करही हैं? तू पुतहु से ज्यादा तू मेकअप वैसे नहीं छी, लिपस्टिक लगाबै रे, छी। ज्यादा जे लगबै छै तऽ तोहर बाप जे ला कऽ दै छै आ तऽ हम बूढ़ लगै भेली छै तऽ ने। बूढ़ नहीं तर अभी की 16 बरस के बन जाइ छी आ छम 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 करै छी तऽ होतै। तोरा नहि नीक लगै छौ। बेटा सुन, कऽ। तोरा नहि नीक लगै छौ लेकिन तोरा बाप के नीक लगै छौ ने। बाबू बाप के का तऽ है? बाबू सुझबे तऽ नहि करै बाहर छै। ने पंजाब रहै हो ना। ओतै से नहि भेजै छै रे आ हरदम उ आब फोन- बाबू पंजाब से सूरत देखेला तोहर। रे फोन करै छै, वीडियो कॉलिंग या बात करैत रहै छै। आ जहिया जे हमर केस उजरल रहै छै, लिपस्टिक नहि रहै छै, तहिया बहुते डांटै छै। देखलियै देखलियै तऽ अहाँके मात्र तऽ अहाँ ने बूढ़ सोचियौ। भेल जाइ है लिपस्टिक नहीं देखे लिपस्टिक बाबू आ कजरा लगा कऽ अथी हो रहतै। जाए। अहाँके मात हमरा एक नंबर फ्रॉड लगैया। सुन, बुझाइया दोसर कहीं घर वाले के मुंह से मार करे तऽ बहुत खराब बात हो जेतै। खाना ला, खाना ला। रे हम नहि खाना देबो। सुन, हम कहला हम खाना ताना नहि दऽ सकै छौ, जो कहीं बहू के अपन खाय लए देतौ। खाना ला ना, एक राती को घर है में तू घुस गया जाए खाना निकाल। कहै छौ हम नहि देबो खाय लए, हम नहि दऽ सकै छौ, कहीं बहू के छलमल दै लए। छलमल कऽ कऽ घर में जाइ छै अबै छै, बुझाइ छै कि बड़का कोठा के घर। नहि, कोठा के नहि छै, इएह कोठा के नहि छै। कहती रहे ने माय बाप के हमरा नैहरा घर में में बियाह करे। यहाँ तऽ सुगरो के नहीं है। सुगरो के रहै छै तऽ कनि बढ़िया जगह। ए तऽ नसीब मनाउ, भगवान से करू जे हमरा एहन घर बर एहन हमरा सबटा भेटल। शर्मे ने एकर होइए जे हम बुराइ तोरा करू। शर्म नहीं होइ छौ, जादे मुँह नहीं लगैया हमरा से, बुझले? एकर जे मुंह सम्हार के बात करू त बहुत कथी बात करे तोरा बुझल बच्चा मुँह सम्हार के देखिए, देखिए का- देखिए भैया के भैया गई। तोड़ कथी के भैया सब कुछ फैशन पूरा नहीं खा भैया फैशन निकाल दे। छोड़ नहीं ये, तू बुढ़ारी में फैशन करबे तू हमर बुढ़ारी में तू पुतौ छ, पुतौ है ना तू। ये। एको से लाज शरम होइ छौ? कथी लगा देख, हमरा छोड़ बीच में, हमरा कथी लग देखो। जब्बर खानदान के है, जब्बर खानदान के खेने पीने खानदान से छी तू हैं? एको से लाज शरम छौ? बहू के माथा पर चढ़ा के रखबे रे? ओकरा होनहारी के देह है, कल कहीं होनहारी उल्टा के। सीधा भ गेलै तब। होनहारी के से उल्टा सीधा के एकरा त हम तोड़ देबै बढ़िया। कर देखी। तोरा नहीं तोड़ देबो। जे कुछ भ जेतै तब फेर देखै छी लाते जे चलै छै। देखै छी देखै छी देखै छी रावण के बहिन जकाँ लागै छै, बुझै छै रावण खानदान। लाज शरम एकर देह तोरा लाज शरम नहि होइ छै बुढ़ारी में, तोरा होइ छै लाज शरम। बेसारी तैने थुरि देबा बढ़िया से। थोड़ दे तोरा बढ़िया से, छोड़ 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 सकै छौ। छोड़ दे। केना नहि करबै? छोड़ू अहाँ। केना न मैं दिल की धड़कन में रहते हो, रहती हूँ। देखलियै अभिये, देखियौ कहली कि अहाँके माय के मुँह से बोलैया। में आ जाओ, ख्वाबों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती। अहाँ कथी लाली, अहाँ गीत गावे लाली हन की? हाँ? गीत गाबै मत। गीत में देखै छै सास पुतम के तू ओकरा में कथी लागली सठियाला सरपंच बाबू में? सारा धुआं हम गेलियै सटैला, कथी लए आबि गेलखिन से नहि जाय। हम देखै छी कहली सबटा कि हरर आबि गेल। खर्चा कथी लए करै छी? केना नहि करबै? कथी हमरा देलकै सास ससुर? एगो घर देखै छथिन सरपंच जी। कनिया, कथी के दिक्कत है से हमरा कहू खोल के, कियाकि हम इलाका के सरपंच छी, बुझली कि नहीं? हाँ। कथी के नहि दिक्कत ये? इंदिरा आवास वाला घर मिलै आ सेहो जाके देखै छै मंगलसूत्र। पहन लेलकै। एकर के लाज होइ छै? आँय? हमर से पैसा भेजल के तकर हम मंगलसूत्र लेलियै। ई कहिया इंदिरा आवास देलखिन? अखन तऽ फॉर्मे आर नहि भरेले हन। गांव में कतौ झगड़ा होय है त यह लबड़ा सरपंच के लोक बजाबै है पंचायत करेला। हाँ। बुझली? अहाँ के की दिक्कत है से कहू हम। हमरा दिक्कत अयो घरे के दिक्कत है और कुछो नहीं, सबटा के जरे घर है। देखियो एक मिसिया के घर है, देख लियो एक आदमी जेते आ एते, दोसर आदमी जेते त बीच में चपाइए जेते। ओ घर के मैटर है। हाँ। जे एहन घर में नहीं रह। हाँ सेहे बात है। चलू त हमर कथी ला जे है चरमाला पचमाला भम पड़ै है। तऽ उ तऽ हिनका ना काम देतै कि हमरा दऽ देतै काम? तऽ सुनती ने अहाँके फारम तऽ अहाँके भरेले काम तऽ दे। यहाँ ने इंदिरा बात आवास नहीं कथी बुझलियै। देबै? रे किछु दिन ले जे है दुनू के हमरा घर पर भेज दियौ। है। एकरा 3 तल्ला पर रखबै, एकरा 2 तल्ला पर, बुझलियै? जाही, हम केला जेबै? के तू जाही, के तू जाबी कि हम चला जबै? जाही। चिन्हबो करै छै, जानबो करै लऽ छै। जाथिन मौगी के। कोई नहीं जेते, ने तू जेबही ने ई जेते, कोई नहीं जेते। केहन बात कहै छी? झगड़ा के छूटा हैं, झगड़ा लगले रह हम दुनू नहि के। जेबै, लऽ जाथिन एहि मौगिया के, लऽ जाथिन। सब सब जड़ तऽ बुढ़िया कहै सब सब जड़ से तू बुढ़िया छै। होइ छै। सब सब जड़ घर छै। सुनू ना। लाज सड़ै के तऽ हेबे नहि करै अच्छा छै। सुनू, तोरा अहाँ रहब 2 तल्ला पर, ई रहतै 3 तल्ला पर, बुझलियै? आ कोनो दिक्कत नहि होतै, 2 सेर दूध लेबै, अयो है दुनू आदमी पी जाब, हम रहब भूखले, बुझलियै कि सुनती नहि? ने, हमरा जहाँ झोपड़ी छै हम झोपड़िए मे रहबै, हम नहि जेबै लऽ रे। बहुत हमरा जादा से जादे तऽ जेबै। फैशन फुटानी अरे करतै। मंगला बौआ ना जेतौ तऽ फेर झगड़ा न फरियतौ, बुझलियै कि नहि? हम एना करबै सरपंच वगैरह लऽ के हम ससुरारि चलि जेबै जब तक घर नहि बनतै तब तक। हाँ चलू हमरा दे आउ नहीं। अरे कनिया के चाही कोठा, तऽ कोठा हमरा पास है कि नहि? कोठा के सुख लऽ लेतै। बड़ी मौगी कोठा वाली 1 कोठा महीना खुआ देतै। रहे के मन हुए चाहे 2 महीना रहे के मन हुए रह सकै छी, बुझली? जा दी दुनू के जा दी बौआ, जब शौक है कोठा में रहे के तऽ चलू हमरा लगे। की कहयोगे? की कहै छै तोरे बहू के छौ शौक लागै छौ, काया जरै छौ, बज्जर खसै छौ कोठा लग, तै भेज दे। हमरा तऽ देहा छै झोपड़ी झोपड़ी हमरा नीक लगै। तऽ फेर झगड़ा कथी ला दुनू करै छी? झगड़ा मौगी करै छौ तोहर बहू। ई फटर फटर लोर ई करै छै। खाली फटर हमरा फटर झगड़ा करै करबै। छै। फेर तऽ झगड़ा नहि करू। करबै। हम नहि करै छियनि, ओ हम करै तऽ छै। हरगिज नहि बुढ़िया साथे रहबै। अरे जे किछु दिन के- हम के रहब? हमहूँ नहि रहबै एहन बेटा पुतोह साथे, हम अलगे रहब। तऽ चलि जो ना, कैला छै? अरे इएह दुआरे कहै छी जो दू जे मंजिला दुनू पर आदमी हमरा संगे चलू। सब इहे घर में चल, रहब। हम इहे घर में। चल। अरे सुन, ई घर हमर बान्हल छै, हम दुनू प्राणी रोग तोड़ के जे छै से घर बनेलहुँ। हाँ, देखै छी इहे घर। आँय, तोहर इहे बहू घर। रहतौ एहि घर में तऽ हम रहबै। मंगला बौआ। सही अपन बहू के। देखी देखी की केना अहाँ करै छै। झगड़ा देख रहल छी? अहाँके झगड़ा होय? आँय, हम चाहै छी झगड़ा खत्म करी, अहाँ झगड़ा लगा रहलियै हन। दुनू के भेजियौ 2 तल्ला 3 तल्ला पर रहतै तऽ केना झगड़ा करतै? आँय। हाँ भेज दै की जो। कहै छी हमरा तऽ कुछ समझे हम नहि कथी ला जबै? जा जतै फैशन वाली। जा अहाँके जतै। मन होत तऽ फोन कऽ के बतिया ले, बुझली? ई 2-3 महीना हमरा कोठा पर रहतै। हम अच्छा, केना बहू के छोड़ि देब अकेले? नया नया बियाह भेल हन, 2-3 महीना नहि भेल हन। देखू अपने खेला से नहीं हो जाए, बुझलियै कि नहीं? दोसरा के खाना पुना खुआबियो, पेट भरला से नहीं काम चलै है। हाँ अच्छा चल दुनू आदमी चलू। अरे कोनो दिक्कत नहीं होते, हम जब खेबै से अहाँके खुआब। चलू हम चल। चलू ये सरपंच साहब, वह कला करो, हम नहि कोनो रह सकै छी। दिक्कत नहीं होत। चल, चल। कनिया यहाँ के जे जे चाही से से देबै। हाँ चलथिन। आओ। गए सरपंच साहब। नहीं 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 रहब। जा लिअ। गए मगिया छोड़ के भागि गेलै, घर आंगन हमर सुना सुना भऽ गेलै। देख लेलियै श्रोता बंधु, घर में अगर कोनो बात लऽ के झगड़ा हुए विवाद हुए तऽ आपसे में समेट लेल करू, नहीं तऽ बाहरी आदमी देखै छियै चिड़ै चुनमुनी नहि तऽ रुझि के लऽ के भागि जाइ है। आ देखियौ हमर बहू के लऽ के चलि गेलै, आ बहू बिना हम केना रहबै? हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।